ना। कैला काका काकी चाटला नहीं देलको से आय आय खाना पास आओ घर में कोई नहीं हो तोरा जे हो से काका काकी हो तो जो। ये कोना बजेलो बातचीत करै छली तऽ किनका टाइम लागि गेलै। नहीं नहीं, हम कहै छी ओहन कोन बातचीत होइ छलै सब भरि दिन अहाँके लागि गेल। आय ओते रात के अहाँ घरे अबै छियै। दिमाग नहीं मोगी ओते जोर से बजता, कनी काला दाबि के बाज। कैला हम काला दाबि के बाजू से? नहीं नहीं, ओकरे घर में एक आदमी मरल है कि सबके घर में मरे है आदमी? आय दू झोटा के नेप ढारे है, नौटंकी करे है, मरला भागो एक दू महीना भ गेल। आय आ नौटंकी कर त नेप ढात तखन देखली उहे दुखना में सुन गेल छलियै। आय दिलासा दिया गेल छली काका काकी के, कथी खियाई लगा कथी चटबै लगा। ए चुपू, अहाँ जे एना बजै छियै ओ कोनो आन बिरा नहि है, हमर खून है, ओकरा दुख पड़ले तऽ हमरो दुख भेलै, बुझली? बाप रे बाप, खून खून के नाम पर तो सब पाइनो बराबर नहीं है। तई दिन में अपना सबके आन बिरान बुझलकै आ ऊ ओकरा हम दिया के मानिए अपन। पहिलका बात सब बिसरि जाओ, सबके बिसरे पड़ी दर्दी आदमी रहे। बिसरि जा सपना देखै छ मर्दवा कि हम बिसरि जाब ऊ दिन, तू बिसरि जाबे हम नहीं, से बात याद रखे, मरते दम तक ले लबली के ऊ बात याद रहते। पहिलका बात सब सब बिसरू। बिसरि जा केरा के बिसरि जा। जा वहाँ से निकल तो छियो आहिर कहीं जा। चल तोरा बेसी नोट कैले तू सब बोला करे जाए। रे डरी कहाँ पता था हमरा घर से चले ला घर के नाश करे लगी। कथी भेल? देखियौ ना एले या सीधे हमरा घर से बाहर कर देलकै, कहै छै उठी डरी हमर घर से निकल। तोहर दिमाग खराब भऽ गेल छौ। हमर दिमाग खराब नहीं भेलै, दिमाग हिनकर खराब भेलै। फेर मुर्गी डरी के घर में उठा के लऽ के चलि एलियै। छोटी मुँह बड़ी बात नहीं करब, बुझलक कि नहि? हमर घर छियै, हम केकरा रखबै नहि रखबै ओ हम जानबै, तू नहीं, बुझलक कि नहि? हाँ, काटलो अपना मने से राख लइए, कथी ऐसे गांव समाज नहीं आता, जकरा मन तकरा घर में घुसा लेता। लवली कथी भेल? हम एकरा कहाँ कहाँ के यार मौकी के घर से निकाल लिया, हमरा पर हाथ उठा देलक। आज पुतोह को कोई हाथ उठबी से कहू तो हमरा पहले कौन गलती हम कर देलिएगा। आय हम काका थप्पड़ मार तोरा कहीं को लाज नहीं लगला? थप्पड़ खाए वाला काम केने छौ तू, थप्पड़ तो तोरा लागे के चाही। रे रूपचंद कनी लिहाज कर के बोल, हम तोहर काका छी, बुझलक की? आ, फू, तोरा काका कहू हम? हो तोरा तो लाज लागे के चाही, दोसर के घरवाली के अपना घर में उठा के तू लाब लेने छ आ तू शान पट्टी देखबै छौ उनटे। टोला में लोग हमरा सबके चले नहीं दे रास्ता, आ ई पर काबिल बन ही एतै आबि के। देखो काका हमर कन्या ठीके कहि रहल हो, तोरा भला आदमी के काम है एकरा घर से निकाल अखनी के अखनी। ए हम नहीं निकालबै। काका तू हमरा हाथ में गेलही, भागे आइ के बाद तू हमरा लगे मर गेली, हम तोरा सब लगे मर गेली, नहीं चाहे तोरा सब हमरा बियाह बात। चल ए, हम की दोसर ला दिया तू हमरा ला नहीं। रे निकल हमर घर से, कह देलियै ने जो। चलू ए चलू, एहन आदमी जो हमरो कोनो रिश्ता नहीं राखऽ के ये, चलू। जो जो वो अपन घर हम अपन घर, बुझली कि ना? जो तो हमरो सियानता नहीं लागल है तोरा घर में रह के। जो ना जो चलू को फेंको कहियो नहीं है। बदलेबो। ये हमरा चलते तो दियाद में कैले झगड़ा करबै, हम कहै छी हमरा अखन तो छोड़ दिअ। चुपू अहाँ, ओ सब जे है कहते छी हम नहीं करबै बियाह के लिए, हम अपन इच्छा से ओकरा सबसे पूछ के नहीं, हम बुझै छियै ओकरा सबके मनमे की चलि रहल छै, बुझलियै कि नहि? अहाँ टेंशन नहि करू, भैया हमर जहिये मरलै ने तहिये से एकरा सबके मन बदलि गेल छै। हम कथी कहै छी, हमरा गेलासँ कहूँ रिश्ता बचि जाइए तऽ बचा लू। छोड़ू ओहि बातके, यदि ओ सब जे हमर अपन रहतियै ने तऽ हमरा लग अयतियै जे हम कैला बियाह केलियै नहि केलियै से बात बुझऽ अयतियै। गामके 4 गो महिला लऽ कऽ हमरा दरवाजा पर अहाँके निकालऽ नहि अयतै, बुझलियै कि नहि? देखू ओकरा सबके बात लऽ कऽ मनके भारी नहि करू, छोड़ू चलू दुलारी करै धरि। आब याद एलू मर्दवा कुछो? सही कहने रहै छी। सही बात। तै दिन में जे गेलियै ओकरा समझाबऽ लागी, ओकर विरोध करऽ लागी, तऽ अनकर जन्मल खातिर वो हमरा पर हाथ उठेने है, से हम जीवन में कहियो बिसरब? आ तोरा जे मारि मर्दन करऽ ला चलायल रहब, तब केना कहै छै हमरा बिसरि जोगे उ बात? कतऽ गेलै कनिया? कनिया बुझाइ घरे नहि। कनिया, आबऽ ने कनि बाहरा। बैठो ने दीदी। रुकू, हम प्रिया आनि छी। हाँ दीदी, कहू ना। कनिया, नहीं कान न। ओ तऽ न हमरा सुख दिअ सकलकै न तोरा। आब की करब, ओ तऽ दुनिया से चले गेल। टाइम काम कथी होतै? क्रिया काम करि दह आब, कम से कम ओकरा मुक्ति तऽ मिल जेतै। दीदी, कतऽ से काम क्रिया कऽ लेब? एकोटा ढौआ हाथ पर नहीं। कनिया, तू चिंता नहीं कर, बुझलह? हमरा लग छै कनि मनि ढौआ, हम उहे तोरा दै ले एलियै। ले ई ढौआ आ काम क्रिया कऽ ले। दीदी, अखन तऽ ई ढौआ हम लऽ लेबै, लेकिन फेरो हम अहाँके कतऽ से सधायब? कनिया, तोरा ई ढौआ हमरा नहि दिअ पड़तौ, बुझलह? कैले कि उ हमरो घरवाला छलै, तऽ हमरो एते कर्तव्य बनै छै जे काम क्रिया करवा दी, कम से कम ओकरा मुक्ति तऽ मिल जेतै। ले ई राख, चिंता नहि कर। कोनो चीज के जरूरत पड़तौ ने तऽ हमरा एक बेर तू खोजि लिअ, हम बुझि सकै छियै तोहर दुख। नहि कान। उ जे तोरा बारेमे सोचतियै आ ओहिना बारेमे सोचतियै तऽ आइ उ जिंदा रहितियै। उ ककरो बारेमे नहि सोचलक। नहि कान। ला भाइ रे, बुझै छु तोरा दुख लागल है ना। छोड़ा ना भैया वो बात सब, तोहर चीज छलो, तू नहीं देला। अरे, ओना केला बजै छै? हम कोनो छीन लिअ? हम तऽ देबे केलियो, आ भौजाइ तखनिते चलल तऽ ओ छीन लेलको। आब ओहिमे हमर कोन गलती, से कह। अच्छा छोड़ा, छोड़ा वो बात सब। ठीके है, तू कहली छोड़ा तऽ बाते हटा। कोनो बात नहीं, हम फेर जायब विदेश ने। हाँ। छुट्टी काटि कऽ। हाँ। तऽ तोरा लागे हम चोरा कऽ ले लेबै, घरवाली के पतो नहीं चलत। होते। ओना भुला रो। हाँ। बबलू के नहीं देखै छियो। बबलू के? हाँ। कथी कहियो बबलू के बारे में? कथी? पढ़ाई लिखाई सब छोड़ छाड़ के वो चलि गेली कतार। ए, तऽ आब ओकरो ढौआ कम भऽ गेलै। ताहि दुआरे तऽ गेबे कलियै। नहि, फेसबुक में कनि बेसिए पोस्ट देखै छलियै छौड़ाके, ताहि दुआरे पुछलियै। ला भैया, तू तू बैठा ला, तऽ हम जाइ छियो। रे रे रे। हाँ? बैठ न, बैठ न रे। गाँव में तऽ तूहे हमर हित छै, बुझले? हाँ। सुन, गाँव के कोनो नया नया बात सब सुना न। कतऽ जेबै अखनी काम धंधा कर? बादो में कऽ लिहे। नया बात सुनबह? गाम घर में की नया बात रही है? विदेश के हाल समाचार सुनाबा, केना पैसा तैसा कमाई छला। विदेश के कमाई धमाई के पूछै छै बोला? हाँ। बौआ, विदेश में बड़ दुख। बड़ दुख है? दुख केना नहीं रे भाई? क्या आदमी ने क्या आदमी हगने रहे, टॉयलेट में जाम रहे पूरा टॉयलेट, तेकरा हाथ धऽ कऽ पूरे सफा करऽ पड़े। इतने नहीं बौआ, कतारी आर के धिया पुता सब हगने रहल तऽ उ टुकड़ा सबके धोवऽ पड़े, हाथ लऽ कऽ मिचिर मिचिर कऽ सफा करऽ पड़े, आ तब महीना पुगे है। हाँ। तब सैलरी अबे जे भी कमाई। हम नहीं जेबे कमाई धम, हम नहीं जाइ छी गूँ तू साफ कर हैं, दूसरे के गूँ जते साफ करे के दैया। बौआ, बियाह शादी नहीं भेल हो ने, बाप मतार के जे खाइ छा चिबा चिबा के, तऽ कुछो नहीं फुराइ है, आ जब बियाह शादी भऽ जेतै ने तऽ करही पड़तै। कोनो उपाय नहीं है, ढौआ कमाई के लायक करही पर। आ इतने ने बौआ, आँय? कखन तो काल बेसी पैसा कमाई के हो हाँ। तो गुम चाटू पर। गुहाव? तो कथी तू बुझ छी, कतारी तोरा ओहने प्रियाल दे दे है हैं? तू छो चोटनाई के मतलब? रे हमरा बेसी कमाई के शौखे नहीं रहे, मौगी के कहीं के दी तो ओतने में पुर जाय छले, हम केला बाप बेसी कमाई, तोरा बेसी कमाई के हो नहीं। कह। 2 रुपया हम कमे कमाएब हाँ। लेकिन गुह नहीं चाटे जाएब कितना तो में दोसर बाल बच्चा क्या। रे सार जते अखनी फुराई हो ना, हाँ। बियाह होई दे, घर वाली आबद है घर ने, सब सार फुटानी सार बंद भ जेतौ।